यही माटी से सोना उपजे, यही माटी से हीरा मोती रे। रोटी रे भैया रोटी रे, खोजे किसानमा रोटी रे। रोटी रे भैया रोटी रे, खोजे किसानमा रोटी रे। सबके खेत में दाउन पोट बनि गेल आ हमरा खेत में नहीं बनल हन अखन तक। आय नहीं बनल हन। अगर हम नहीं बाप बाप करिए तो हमरा बुझाए गहूमो नहीं बाउग होते, हमर गहूमो नहीं बाउग होते। आ हमरा घर के लोग के एको रत्ती चिंता फिकर है, एको रत्ती चिंता फिकर नहीं है कारण कि बुढ़बा कहाँ जाए नहीं जाए। एक बेर जाइए हमहूँ ओकरा साथे पीठ पर रहिए, की करे है नहीं करे है से नहीं। 4 बजे भोरे हम एलहुँ तब पूरा खेती में दाउन पोट बनेलहुँ हन। अब प्यास से हमरा कंठ सुखा रहल यऽ आ हमरा घर के लोग सबके चिंता नहीं छै कि एक लोटा पानिओ लऽ के जइए, एको रत्ती चिंता नहीं छै। आँय, ककरा कहिए, केकरा कहबै, के पतिएतै, जकरा कहबै सएह लतिएतै। अपना घर के घाटी कुघाटी ककरा कहू। दादा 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 मरबै। दादा दादी सिगरेट पिए छ। की कहली? दादी सिगरेट पिए छ। दादी सिगरेट पिए है? हाँ। रे बुझा बुझा, एक बार बुढ़िया के मारलहुँ तऽ बीड़ी छोड़ देलहुँ, अब सिगरेट के अमल ओकरा लग गेलै। बहुते पिए छै, हरदम पीते रहै छै। बाप रे बाप, रे कहाँ पिए है रे? ई हम के गो देखलिए पिए दिलिए तो। ई बुढ़िया के बेरी बेरी हम डॉक्टर के पास ल जाइ छी तऽ डॉक्टर मना करैत रहै कन कि बीड़ी सिगरेट नहीं पीजिए, फेफड़ा में धो लेगा, फेफड़ा फोपी हो जाएगा। आ तैयो बुढ़िया नहीं माने है। आय, रे कतौ रे? बथानी पर छै। बथानी पर छै? हाँ। चल तखनी, चल तऽ हमरा देखा दे। आइ बुढ़िया के फेर मारे तो मारे सिगरेटो हम छोड़बाइए दै छियै, छोड़बाइए दै छियै। जब बीमारी एकरा धेने छै तब किया ई सिगरेट आ बीड़ी पियैया? आँय। हमर पोता जे है से हल्ला करै छलक हँ बथानी पर, ताहि दुआरे ओतऽ से हम एतऽ भागली हँ कि कतौ जंगल झाड़ में बैस के हम सिगरेट पी लेब। की करू, हमरा नहिरे के आदत लागल है, आँय, बीड़ी सिगरेट खैनी के। आ तब केना हम छोड़ि दू? अहीं कहियौ तऽ हम केना छोड़ि देबै? कतऽ जाउ, कतऽ जाउ, कतऽ जाउ बैसे ला, कतऽ जाउ? एतऽ पर बैस के पी लै छी। गेदाय गेदाय, जा देर हम सिगरेट नहि पियै छी ता देर हमरा मोनमे शान्ति नहि मिलै है। ओ आब जाके हमरा मोनमे शान्ति मिलल। आ नहि पियै छी तऽ हमरा नींद आबे लगै है, ताहि दुआरे हम सिगरेट पियै छी। आब कता है रे? कता है? कहाँ है? मचाने पर चले दादा। कता? मचाने पर चले। मचान पर, मचान पर कहाँ है? कहाँ है रे? कहाँ है? क्या मारे, क्या मार गेलो, क्या मार गेलो भाई, क्या मारे रे, क्या मारे रे? ये तो हरा संख एक नंबर के अथी है। कहाँ है? कतौ लुका के पिए देते। ला, डंटा ला, डंटा ला। आय आय, खाली बुढ़िया मिल जाए तकर बाद हम ओकरा देखा दै छियै। कहाँ कतौ देखै छियै? गाछो सब कहाँ कतौ देखै छियै? पूरा बथानी हम बौआ गेलहुँ, कतौ कहाँ देखै छियै बुढ़िया के? आय, कहाँ देखै छियै? कहाँ गेलै रे? आय, कतौ लुका के पिए देते। कतौ नुका के? ओ नुका के पिए देते, नुका के। अब हमरा पता लग गेल कि बुढ़िया कतऽ सिगरेट पिए हेतौ। आ 5 गो सिगरेट पीली है तब जाके आब मोन के कनी शांति मिलल है। एना ओखनी से बेचैन होल छली है। मन के एक बार मारी तो बीड़ी छोड़ ले। अब तू सिगरेट का मन लगे ले सिगरेट के? आय आब नहीं पियब यौ। गाछिए बिरछी जंगला जा रहे तू सिगरेट नुका नुका के पी ले। हमरा मार के धो देबै की? मार के कोनो हमरा नहीं पता गे तोरी बहिनी गे। हमरा तो एते पता हो कि गरखोदा दुकान में तू सिगरेट के उधारी जे लेली 1800 के बिल बनेने हो, 1800 के। कोठी में का जते गहूम राखल छल सबटा के भुबिया भुबिया के निकालि निकालि के सिगरेट बीड़ी सब मंगा मंगा के पी ले हन। हमरा ई अपने गहूम करै छी दौन बोटी बनेलो 4 बजे भोर में जाके, आँय, से अपने गैर फाटल या आ तोरा मलार गाबै छै घर में बैठल बैठल। सबटा ई टुनकी वाला हाँ, हमरा गोबै, घर पर गोबै। ई बहुत पता गोबै, घर में आग लगाबै यहाँ यहाँ कॉल एकरा कुछ नहीं कह सक, एकरा कुछ नहीं कह सकै छै, एकरा कुछ नहीं कह सकै छी। ई जे करे है, हमर पोता सही करे है। आँय, तू एकरा पर बदली मारत मारत तऽ बुढ़िया फिट कऽ देबऽ गई। आइ जे तू सिगरेट आ बीड़ी जे पिए छै, फेफड़ा फोपी भऽ जेतौ तऽ कतऽ से हम लगेबै गे लाख दू की लाख? कहै छी अहाँ तऽ मारते मारते हमरा खैनी चोराइए देली, मारते मारते बीड़ी चोराइए देली। अब चाहे छी हम सिगरेटो नहीं पीहू। अहाँ हाँ, कहू ना। मर्दाबा वाला अम्बल तिया राखि ले, सबटा राखि ले ना। एक गो घुटका छूटल हो कन घुटको पीना, दारू छूटल हो दारू पीना, पीबे मारे तो मारे तो फिट कर देब गई। आतर के बाद पीबो करबे? नहीं, अब नहीं पियब सिगरेट उगरेट, सबटा छोड़ देब, अब किछु नहीं पियब। हमर शपथ खो। अहाँ हमर किया शपथ खो। कहै छी नहीं पियब आब। नहीं नहीं पीबी? नहीं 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 जो। नहीं। जो घर पर। बाप रे, हम केना हमरा घर पर जो। दाल पूरा तोड़ देलक ई साला दुआ। अखन तक किछु नहीं केलिए, मन तो होइ छल डंटा लऽ के एकदम मारू तोरा, हम देह के फोड़ दू, लेकिन करू तऽ करू की बुझक तऽ। हाँ? ई तेहन अमल धऽ लेलक बुढ़िया, तेहन अमल धऽ लेलक, अगर बीमारी जे धरतै तब तऽ 2 लाख ते लाख 2 लाख के चक्कर में हमरा पड़ा दे, बेसिए में चलि फांस में जेतौ। फंसा देत कि नहीं फंसा देत? हरदम पीते रहै छलै, खानो बनबैत रहै छै तबो। गधा गधा बज्जर खसो कि हम सिगरेट बीड़ी पियब। गधा गधा छाती जेना बुझाय फाड़ले जाय। हाँ, खाइस ले, खाइस ले तू और पीना और बीड़ी सिगरेट पीबे। बाप रे बाप। नहीं सिगरेट से मन भरत तऽ गांजा आनि लियौ, चिलम में भरि भरि के पीहे। यो यो हम नहीं जियब यो। नहीं नहीं जी ना तू और जीबे और हम रे बौआ दै छौ पाइ, जो तऽ सिगरेट आनि ली। तऽ पियै में बड मोन लागै छलै, ठोक ठोक करै छै, मरि जा। छाती फाड़ले जाय यो। छाती फाड़ले जाय गे बुढ़िया गे। गे, तू तऽ मरि जेबे, मरि जेबे। जे हो 5-10 साल जीबे सेहो नहि तू जीबे। तेहन तू अमल डेबले नहि छै। यो अब हम नहीं जियब यो, मर जाब हम। रे बौआ रे, बड मोन लागै छलै। छाती फाड़ले रे जाय बौआ, यो। ओ, जा ना। तू ने हम मंगरुआ डॉक्टर तकरा कनि कहिया के दादा हमर बदमाश हेतै। चल ह। ठीक छै, जाइ छी। जा तऽ बजेने हम। ठीक छै। बाप रे बाप, परेशान कऽ देलकै। यो यो जल्दी हमरा इलाज करा दिए ना यो। मारत मारत हमरा हमरा अथी करबल छै तू। तोरा 20 बेर मना कर चलियो, नशा वाला कोनो भी चीज के कर दे तो तोरा खराबी कर, आ से तू नहीं माने छले। सिगरेट का चलिए हमरा अम्मा लागल या पिए दिया, पिए दिया। मार लियो एक बार तो बीड़ी छोड़ ले, फिर मार लियो तो खैनी छोड़ ले, आ मार लियो तो तू सिगरेट तू छोड़े अथी में। अहाँ के बात हम नहीं मानली, ताहि दुआरे हम ई दिन भोग रहल छी। बाप रौ। आब तऽ तू हमरा फेरी में फंसेला, फेरी में फंसा देला ना। अब डॉक्टर साहब एते 5-10 हजार के चक्कर में तू हमरा फंसा उठू, देला। हमरा चौकी पर ले चलू। 5-10 हजार की 50-25 लाख जे लगतै से आब तऽ हमरा लगबे पड़तै। तोरा हम पहिलिए से मना कर के लिए, तू नहीं माने। आय आय आ ओरिया गया, आब ओ हो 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 करै छै, आब ओ हो हो हो। क्या हो रहा है इसको? डॉक्टर साहब, की हेतै? हवे आराम, खोखिए आराम से, खाइए आराम से। हवे दम फूले लगलै की की हो रहा है? आराम से, आराम से। एकाएक दम फूले लगलै। आराम से रहिए ना। अन देखियौ ना। गधा गए। देखियौ कोन बेमारी एकरा भऽ गेलै, हे भगवान। बीड़ी सिगरेट पीते हैं क्या ये? हाँ, या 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 कनि कहियौ अपने से। इसको सीने में लग रहा है, फेफड़ा फेफड़ा में अथी चल गया है, बलगम में। हाँ, ओकरा हम बेरी बेरी मना कर के लिए बीड़ी सिगरेट पीनाइ बंद कर, बंद कर, आ से नहीं बंद। बंद कर। कहे चले गए फेफड़ा फोपी भऽ जेतौ तैयो वही नहि हुआ है बंद कफ केलकै। जम गया है पूरा इसका फेफड़ा में। आब ले ले यार। ये नहीं आप ठीक होगा दवाई बाड़ी से, इलाज करवाने के लिए हॉस्पिटल ले जाना पड़ेगा इसको। हॉस्पिटल? हाँ। बाप रे बाप, अब हॉस्पिटल के चक्कर हमरा काटे पड़त, काटे पड़त ए बुढ़िया लैके। गे बुढ़िया गे गे के अरे तोरा कीजिए कोन कुछ कीजिए नहीं। रे पोता ले रे। चलिए जल्दी। रे पोता। जान भी जा सकता है रे इससे। कंतोरी लाना रे, उल्टी करबौ रे। गे गे की देलो गे? आय, यो तोरा मना करे चलियो, मना करे चलियो, तू नहीं माने चला। अंकल ले चलिए इसको अस्पताल। ठीक है। इलाज करा सकता है इसका। ठीक है, लो जाबे, लो चलबे। चलिए। लो चलबे डॉक्टर साहब, चल। विलम्ब नहीं कीजिए, विलम्ब नहीं कीजिए, चलिए। बाप रे बाप। अरे बीड़ी सिगरेट पीने से यही 50 होगा। 25 हजार लाख हजार लाख रुपया के धक्का में पूरा हमरा फेफड़ा पड़ल। जल गया है इसका। पड़े तो हमरा अब हॉस्पिटल के चक्कर काटे पड़ल न, काटे पड़ल न गे। यो हम बहुत बड़ा गलती कर देली। बहुत बड़ा गलती। अरे पी खा के आप कह रहे हैं तू तो गलती एहन कर दी। गलती केला से तू तो हमरा फांस में फंसा देले। की हो सब्सक्राइबर बाबू, हम झूठ कहै छियै? देखियो हमर बुढ़िया बीड़ी सिगरेट के यमल देबने चले। अकरा बेरी बेरी मना करे चले बीड़ी सिगरेट नहीं पी गे, फेफड़ा फोपी भऽ जेतौ, फोपी भऽ जेतौ। हबे भऽ गेलै ने फोपी। अब हॉस्पिटल के चक्कर कटा देलक ने ई बुढ़िया। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती हमर बुढ़िया केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे नशा वाला कोनो भी चीज रहे उ नहि करी। अरे उ करला से खराबी करत, शरीर के खराबी करत आ जिंदगी से बर्बाद भऽ जायत, घर परिवार से बिखरि जायत। ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर कनिया केलक।